तऽ हमरा यार हेलो। हाँ। की भेलो? मैंने भूल गेली हमरा ना। रे तोरा हम पहिलिए ने कहलियौ जे तू हमरा भूलि जो आब। आब हमर माय बाबू हमरा दोसर शादी करि देलकै। हम कुछो नहीं जानै छी। हम तोरा से प्यार सुन, तोरा हम कहै छियौ, जतेक हम समझाबै छियौ ओतेक समझैके कोशिश कर तू, बुझली? नहि, तू एहन काम नहि करि सकै छी। सुन ने, देखी, आब जतेक दिन छलियै हम तोहर आओर हमरा तोरा प्यार छलै, मोहब्बत छलै, जे कुछ भी छलै, ओ आब पीछे भूलि जो, समझि गेलियै? तोहूँ कहीं शादी करि लिहेँ आ हमरा घरपर तू नहि आ। से तऽ प्यार हम तोरासँ केलियै, तब की करबै? हमर तोहर गार्जियन नहि भेलै अथी तऽ नहि कऽ देलकौ शादी, तऽ आब कतेक ओहि लए कपार धुनबी से कह। आब हमर माय बाप कऽ देलकै, जे भी हमरा भागमे लिखल रहै भऽ गेलै। लेकिन आब तू एहन गलती नहि कर जे तू हमरा ससुरारि नहि आ। तऽ की करबै? देखियौ, हम अपना बाबूके कतेक मनेलियै, लेकिन हमर बाबू नहि मानलकै आ तैयो दोसर शादी हमरा करि देलकै, तऽ हम की करी से कह आब। आँय, तोरा हम जतेक समझाबै छियै ओतेक बात करतै। नहि अयबही तऽ नहि अयबही। कोइ देख लेतै तऽ पता छौ तोरा हमरा की हेतै से? आँय, तोरा की लगतौ? आँय, एक हम लड़की छी, हमर बसे बसे घर उजड़ि जेतै आ तकर बाद तू फेर हमरासँ अगर नहि शादी कयली, तोहर माय बाप नहि राजी हेतौ, कोनो एहन सन बात भऽ जेतै तऽ बुझै छियै, हम कतहुके ककरो मुँह देखबै लायक नहि रहबै। सुन ने, हँ, तू नहि अबही। कनिया। हाँ माँ जी। की करै छलियै? कहाँ कुछ करै छलियै। तऽ ककरासँ बात करै छलियै अहाँ? नहि माँ जी, बात नहि करै छलियै हम। तऽ की करै छलियै? अहाँके तऽ हाथमे मोबाइल यऽ। ओनाही मोबाइल देखै छलियै। देखै छलियै? हँ। अच्छा, ठीक छै, अहाँ घरेमे रहू, बुझलियै? हम आबै छी आधा घंटाके बाद। कतऽ जाइ छथुन माँ? कनि जाइ छियै, काम ताम करबै तब ने। अहाँ ने कनिया छियै, घरमे छियै, आ हमरा तऽ बाहर देखऽ पड़तै ने, सवेरे कर कुटुम्ब सब जे आयल छै से। कते कालमे अयथुन? हम आधा घंटामे अबै छी, बुझलियै? ठीक। ठीक छै। हेलो रे, हमर साउस आबि गेल है। तोरा हम जते कहै छियै तते तू सुन। तू नहि अबही हमरा ओहिठाम। अगर तू आबि गेल तऽ हम तोरासँ नहि मिलबू, तू देखैत रही ने। नहि, नहि अबही, हमरे क्रिया छियौ, तऽ नहि अबही। सुनना, हमर बात मान जी, नहि अइहे तू। हमरा तऽ बड़का समस्यामे हम पड़ि गेलियै। बाप रे, अगर कोइ देख लेतै घरमे तऽ की अनहोनी हेतै, नहि हेतै, किछु हमरा समझमे नहि आबै छै। हमर बाबू एते खेत बेच कऽ हमरा शादी केलकै, एक एक रुपैआ जमा करि कऽ एते खर्चा केलकै हमरा शादीमे। एहि छुतरबाके चक्करमे ने हमर घर आब उजड़ि जेतै। अगर कोइ देख लेतै तऽ घरमे एक पहर नहि हमरा टिकऽ देतै। लोक की कहतै हमरा माय बापके, की नहि? बाप रे। तोरा कहलियौ ने, हम एबो तऽ एलियौ ने। एते नखरा तू कैला करै छी से पहिले ई बता। आँय? तोरा कोइ देखबो केलको आबै? कोई नहीं, अगना में तो कोई है ही नहीं तो देखतो की? सुन ना, चलि जेतौ। हम कतौ नहीं जेबो। चलि जो। नहीं, हम तोरा कहीं पैर नहीं पड़ै जेबो। छियौ। हमर तू प्यार नहीं कल पकड़। जोड़ै छियौ। तू हमर हमरा जिंदगी कॉल नहि जोड़ उजार। ई सब देखी, जिंदगी उजार तू तो जिंदगी तू हाँ। हमर उजाड़ देला। हम तू तोरा प्यार नहि के लिए हमरा से, शादी के लिए केकरो और से। कोई बात नहीं, हम प्यार तोरा से करते रहबो। हम अपना पति से भी छुप छुप के तोरा से मिलते रहबो, हमरा लेकिन हमर घर नहीं। हमरा उ सब नहीं चाहिए। सुन ना, तू मतलब तऽ सामान हमर आ झोरा रखते कोई और तू तऽ ऐसन दोसर भऽ नहि शादी कऽ सकै। सकै छी तू हमर घर नहि उजाड़ना हम कुछो नहि जानै छी ना ना तू जो हम नहि जेबो जो ना भले शादी भेलो तोरा पति से लेकिन सोहागरा तऽ हम मनेबो तोरा साथ नहि एहन हम नहि हुअ देबो ज्यादे नखरा नहि कर की बुझली तऽ हल्ला कऽ देबो तोरा सास ससुर जागतो तऽ फेर बुझि ले आ नौटंकी नहि कर इहे चलते प्यार केली छैल प्यार के लिए तऽ तकर सजा तू हमरा एते बड़का देबही सजा हमर नहि दऽ घर रहल छियौ उजाड़ि सिर्फ कऽ- हम तोरा एहसास दिला रहल छियौ कि प्यार की चीज होइ छै हम जानलियै तोरे दिलमे तकलीफ छौ जुदा भऽ कऽ हमरा नहि छै हम केना जिए छियै एक एक पल हम जानै छी तऽ तोरा कहाँ एहसास होइ हो केना तू बुझबी तोरा जे हमरा एहसास होइ एहसास तो तब ने हम बुझती बुझी तोरा एहसास होइ हो तू हमरा से प्यार तू केली केना नहि तू बुझबी तऽ हमरा प्यार के एक्सेप्टे नहि करै छी जहिया से बियाह तू केलही तीन चारि बियाह के भेलै तू बदलि गेलही हम बदलि नहि गेली अगर एक नारीके अगर ओकर मने घर बर मिल जाइ छै तऽ ओकरा लए फेर हर दोस्ती भी छोड़ऽ पड़ि जाइ छै ओ सब हम कुछ नहि जानै छी की बुझली तू सिर्फ हमर छी हमर रहली भले तू दोसरके मांगके दोसरके नामके तू सिन्दूर तो अपना मांगमे भरि लेलही लेकिन तोर दिल और आत्मा सब तन मन धन से तू हमर छी तोहर छलियौ अभियो छी नहि छियौ आब छलियौ आब नहि हम ज्यादा केकरो और नौटंकी अमानत नहि भऽ कर की गेलियै बुझली तोरा हम जते कहै छियौ ओते समझे के कोशिश कर ज्यादे तू नाटक मत रे कर लड़की के जब शादी भऽ जाइ छै तऽ ओकर सब किछु ओकर पति होइ छै शादी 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 जब एते तू शादी के बारे में तू प्यार तू कैला केली तू हमरा से तो प्यार करियो तऽ भूल जो ना प्यार के किए तोरे ऐसन लड़की नाम पर कलंक एगो लड़की कल अथी करे है सब लड़की बदनाम हो तोरे ऐसन ऐसन लड़की बेवफा होई गद्दार होई धोखेबाज होई कि केकरो दिल के साथ खेल लेली मतलब प्यार की की बना देली तू सब खिलौना बना देली हम कि जी भर खेल लेली ओके बाद छोड़ देली सुन ना हम कुछो तोरा नहीं कोई जानै अगर छी देख लेतो ओहिसे पहले तू निकल जो घर से हम कतहु नहि जेबो कहलियै तऽ बियाह के पैर पकड़ै लेल सुनना ज्यादे नखरा नहि कर की बुझली तऽ फेर हमरा जब साथ जी नहि सकै छै तऽ साथ मरियो सकै छै सोचि ले आ ज्यादे नौटंकी नहि कर जे तू प्यार केली तो तू अपन घर बसा ले ना हम घर नहि बसेबो हम तऽ बसेबो तोरे साथे नहि तऽ केकरो साथे हमरा ककरो हम नया लड़की से बियाह कऽ लियै नया लड़की से प्यार करियै जकरा बारेमे जानबे नहि करबै ओकरा से की हम बियाह करबै आ तोरा बारेमे सब कुछ जानै छियै कि तू की छी नहि छी नौटंकी मत किया कर ई लगै छौ ना नहि जैते एतऽसँ किएकि जिद्दी आशिक छै ताहि दुआरे आब एकरा केनाहु कऽ हमरा पोति पाति कऽ भेजैए टा पड़तै नहि तऽ कोइ देख लेतै तऽ बवाल भऽ जेतै सुन ने बोल सोहाग राति मनबऽ देबो तऽ चलि जेबही आँय जेबो केना ते तरह के की करी फिर हम एबो घरे तब हम हाँ, तोरा जे घरे- करे के हेतौ से करी घरे तू अइहे लेकिन हम स्वागत तोरे से बनेबो एहि दुआरे प्यार के लिए तोरा से तो स्वागत बनेबो तोरे साथ ठीक छै के सुतल छै मैं गए हां क्या छलै ई क्या छियै ई हां ए ई क्या छियै हां कत घरे आबै छै क्या छियै क्या तू छियै हमर आदमी भाय छै। छै भाई छियै तऽ दुनू सुतल है टांग पर टांग चढ़ा कऽ हां भाई बहन टांग पर टांग चढ़ा कऽ सुतै छै भाई छियै हमे आर सुतै छलियै ने एकठाम से आदत पड़ल छै बियाह में कहाँ देखने रहियै भाई के हम ई भाय हमर काल्हि खुना अयबे केलै हन दिल्लीसँ अरे दिल्ली से जे परसू जहाँ आयल रहे बियाह कऽ कऽ तऽ कहाँ ई भाई आयल रहे अहाँके संगे संगे हम तऽ सुनलियै दुइया भाई बहिनी छी कतऽ से अहाँके भाई टपकि गेल हमरा मौसीके बेटा छै मौसी के बेटा छियै एले हन तू तो मामा करे ले हैं चच में चच मिलवे ला एले हन बाप रे बाप एते टाका जुलुम करे है ई कोन पुतौ छियै क्या गेलै हमरा तऽ किछु नहि फुराइया हमरा बेटा के की कर जाइ छी? कतऽ गेलै तू कतऽ जाइ छै हैं छोड़ ना। हमरा तोरा भगा दे अयो कतऽ गेलै यौ हमर सुनू ना यौ सुनू ना यौ कतऽ गेली यौ देखो सुनबो नहि करै छै कतऽ गेलै भागल जाइ छै की हे सुनू ना भेलै? की भेलै? देखियौ कनी आबि कऽ की भेलै की भेलै? की भेलै? के छै ई? ई कोन ई के छै? बचल है से देखियौ के छै ई? हैं? कहाँ से कहाँ से एलै के छै पुछियौ ना एकरा कतऽ से एलै के हन छै से? ई? अखने हम आधा घंटा गेली हन घर में हाँ, हाँ। अथी काम काज करे ले हाँ। आ ई मौगी एकरा हाँ, साथे हाँ। एकदम चोच में चोच मिलू एक पटांग चढ़ा के पूछै रे, छियै तऽ रे तू के छै रे? रे छौड़ा रे के छै तू रे भाई रे तोहर कतऽ घर छौ कोन भाई छी तू रे अरे पहिले। रे बाप के नाम बता रे सुन तू पहिले रे के तू तोहर बाप रे रे बाप के नाम बतो ना रे रे के छौ तोहर रे छोरा रे रे बजबा कि नहि रे कपार फाड़ि दे तोरे रे रे बजनो रे गदहा रे बजबो रे बाज जल्दी बाजू ए, के- के छौ, बाजू। मौसी के बेटा छी हमर कोन मौसी के बेटा मौसी छै के हम तऽ नहि देखने छलियै मौसी एकरा। के मौसी के बेटा छी। कोन मौसी के बेटा छै मौसी के बेटा ई कोन मौसी के बेटा छै? सही सही बताओ नहीं तऽ अखन बहुत बड़का बात घर के खानदान के इज्जत मिट्टी में मिला रहल छै हैं? नहीं मारियो ऐ नहीं मारियो ऐ ना ऐ बापक नाम बता न रे तू रे बतो न रे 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 बतो न रे बापक नाम बतो न रे रे बतो न ककर बेटा छ तू रे बतो रे रे बतेबा के रे सही रे बात है ककर बेटा रे छी? बतो न रे हैं? ककर रे बेटा छी? हमार खानदान के इज्जत तू मिट्टी में मिला रहल छ रे बतो न रे मारै छी को रे तो बतो न रे तू ककर बाप के नाम बतेबा के रे रे बतो न रे तू बात सब शांत रहो हाँ, तू पहिले बापक नाम बता दे त बड मार मार हमरा घर में के कपार फाड़ शांत रहो देबो कहै छी हमरा बेटा के अरे जिंदगी बात पहिले बर्बाद सुनू ने कहै छी बाज सबटा लुटा देलकै ई। पूरा खानदान के हमर खानदान के इज्जत तू माइक में मिला बात देला बुझो रे ई है चुपचाप हमरा रहो। लोग बाज न रे अरे बापक नाम बाज न रे अरे बापक नाम बाज न तू नहीं तो हम तोरा काट के गाड़ देब आई जमीन में केओ नहीं देखे तो एही जमीन में गाड़ देब हम एक दूसरे से दुनू आदमी प्रेम करै छी अच्छा हमर लवर है अच्छा रे चल एकरा हम लऽ के जाइ छियौ पहिले एखन रुकि जो आइ एकरा हम सिखबै छियौ रे अरे तू घर से निकल त तू घर से निकल ई हमर पूरा खानदान के इज्जत माइक में मिला देलक रे भागै कतऽ छै रे रुक न रे हम चल न थाना चल तू पहिले चल तू पहिले चल रे भागला का रे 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 रुक नहि माँ कथी माँ बाप करै छै तोहरा बेटा से किया बियाह केला से पहिले कह पहिले तू पहिले बाहर घीच के लऽ चल एकरा घरे में मार आई रे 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 घरे में मार हम पूरा बेटा से बियाह केला के सिया उ हनी कहाँ केला सब का घर का आवाज के तू प्यार करे के प्यार वाली सब हमर हवा वाली है तू चल तोहरा बेटा से किया बियाह केला से पहिले कह कते न रे हम हमरा का दोसर में बियाह छै ई तऽ इज्जत अपना न लगे हम मुंह देखे तो मुंह देखतो तो आउ चल देखो तो एहन कुल खानदान के আছে बाप रे के छोड़ दिया ना डाले रहे कुकर में बैठ ना